हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ सबसँ शुरूमे देखियौ बौआके पापा भोरे भोरे 5 बजे चलि आयल है बौआसँ भेट। और आइ डिस्चार्जके टाइम है गाइज। आइ ठेके 5 दिन भेलै हमरा सबके अस्पतालमे। 5 दिनके दिन हमसब डिस्चार्ज कऽ रहल छी। और ओहि दिन कहने छलै 4-5 दिन भऽ गेलै, लेकिन भेल नहि छलै। और आइ ई 5 दिन भेलै और आइ डिस्चार्जके टाइम है। तऽ बौआके पापा भोरे भोरे चलि एलै बौआके खेलावला। देखियौ फुस्री जसरी थियो नि त्यो आफै हराउँछ। तऽ आब समय भऽ गेलै साथी सब अस्पतालसँ जाइके। 5 दिन अस्पतालमे रहली, हमरा बुझेलै हम कोन दुनियामे छली पता नहि है। और जाइ छली तऽ बहुत खुशी लगै छलै कि घरे जाइ छी, घरे जाइ छी बौआके लऽ कऽ। आधा दुख तऽ मतलब अस्पतालसँ निकललाके बाद खतमे भऽ गेलै। और ई है गाइस जनकपुरके वैदेही हॉस्पिटल प्राइवेट लिमिटेड। ई 12 बीघा लऽ है, 12 बीघासँ संकट मोचन जाइवला गलीमे। और एतऽके सुविधो बहुत नीक है। और हम स्वीपर सब छलै तकरा कहली जाइ छियै, जे साफ सफाइ करऽ अबै छलै दीदी सब, ओकरा सबके कहै छलियै कि हम जाइ छियै। और ई अस्पतालमे सब स्टाफ सबके व्यवहार बढ़िआँ छलै, सब चीज नीक छलै, डॉक्टरो सब बहुत नीक छलै। ई वैदेही अस्पताल है, वैदेही हॉस्पिटल। और जे डॉक्टर पप्पू साह छलै जे हमरा ऑपरेशन केलकै, हुनको बहुत नीक हाथ साफ छलै, बहुत नीक ऑपरेशन केलखिन। मतलब हम बहुत खुश छली कि एते नीक हमरा कऽ देलकै। मतलब सब गोटा नहि करै हइ ने, ताहि दुआरे। आओर डॉक्टरो बहुत नीक छलै, अस्पतालो बहुत नीक छलै, हमरा बड़ नीक लागल एतऽ। जाइ छी आब घर पर 5 दिन के बाद और बौआ के लऽ कऽ जा रहल छी हम आ मौसी आ पिपी। तऽ फाइनली हम घर पहुँच गेली गाइस। गाड़ीसँ उतरैसँ पहिले मम्मी बौआके मांगलकै, कैला कि बौआके स्वागतके तैयारी सब कयने छलै। अनीसा, रसीली, मम्मी, भाय, पिपही सब गोरा मिल कऽ हमर बौआके वेलकमके तैयारी कयने छलै। तऽ अहाँ सबके देखबै छी हमर जते कलाकार सब है सब गोराके मेहनत। नीक लागल? ओ तऽ सुतल है, कथी देखबै? बौआ के welcome करै छी हमसब। यहाँ देखि लोल के नाम करके देख। सब कोई देखियो। सब कोई सूट करे अपन अपन। सजावट देखियो गाइस, welcome rangoli. Deepawali के दिन छलै, लक्ष्मी पूजा के दिन, तऽ ओहि दिन हमसब welcome केली बौआ के। देने गाल पहा देने केना के। ए खाली ये पज दे गोलू हर तनी सेकंड का। चलो चलो चलो। Welcome welcome. हमरा सबके घर में लक्ष्मी रुक है। रुक रुक रुक। बौआ ये है ना। लक्ष्मी माता आउनुभयो, पधार्नुहोस्, शुभ शुभ गरिदिनुहोस् सब। धन धान्यले भरिदिनु। अरुण र सपनाको भकारी भरिदिनुहोस्। भाग्यमानी हुनु, लक्की हुनु। उठु बेटी, उठु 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 उठु, ए ए। कतनी टाके प्यार। केना के देखि। आ गाल के पोज निचोरी है। खुट्टा, दाहिने खुट्टा। देखि न। सक्सेस। काहे नहीं होता दिन करे। क्लोज। विध रुक करे रुक रुक दे यार जाई गेल जाई गेल यार हे जगलै आब डुगो चिन्ह छै जागे जागे आ भीतर जा भीतर जा डुगु नया जा। सब कुछ है ला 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 यो चलि गेलै जल्दी जल्दी अलिअलि लागे भइहाल्छ नि यस्तै हुन्छ पछाडि चिसो लाग्छ रुक नीक से ल ल ल बौआ के स्वागत कऽ कऽ हमसब उजरका कपड़ामे बौआके दुनू पैरके छाप लऽ लेली आओर ओकरा फ्रेमिंग कऽ के रखबै कैलाकि ई दिन सब दिन नहि अबै हइ आओर एकरा हमसब यादगार पल बनाबऽ चाहै छी ताहि दुआरे सोचली कि एकरा फ्रेमिंग कऽ के रखबै। आब देखियौ डुग्गुओ हमरा लाबऽला केना करै हइ बेचारा। आब घरे चलि अयली, आब एकदम ढुक भऽ गेली, आब घर ही रहबै, टेंशन मुक्त रहबै। गाइस सुतबै छियै। दूध पी लेलकै, मम्मी जाँति देलकै, एकरा सेक देलकै, ताहिके बाद सुति रहलै दूध पी कऽ। आब रातिमे जगेतै, कैलाकि दिन भर सुतल है एकदम, राति भर जगेतै। रातों को जगाया, नींदों को उड़ाया, मेरे दिल को चुराया है, इस लड़की पे दिल आया है जिसने मुझे माँ बनाया है। देखिए केना मिल गेलै ने गाइस। बेसी जोरसँ बात नहि करै छी, कैलाकि ऑपरेशन भेल अइ तऽ डॉक्टर कहने बेसी जोरसँ बात नहि करै लए, आओर ताहि दुआरे हम वॉइस ओवर करै छी, हम बजै नहि छी ओतेक, आओर बौआ जागिओ जेतै ताहि दुआरे। आओर कतेक गोटा हमरासँ पूछै छलै कि अहाँ ऑपरेशन केना केलियै, तऽ हमर नॉर्मल नहि होबऽ सकलै, कैलाकि हमर बौआके वेट कनि बड़का छलै आओर टाइम कनि बेसी दिन बेसी भऽ गेल छलै, आओर डर होइ छलै किछो भऽ नहि जाय पेटमे, ताहि दुआरे बौआके डरसँ हम ऑपरेशन करा लेली। डॉक्टरो सबसँ सलाह लेलियै आओर ताहिके बाद हम ऑपरेशन करेली। खैर बहुते भेल पीड़ा, लेकिन बौआके मुँह देखि कऽ बहुत खुश छियै। एहि दुआरे गाइस हमर बौआ सुति रहलै आओर बौआके पप्पा हँसिते हँसिते अबै। कोनो काम थोड़े, सुताबै थोड़े, खाली सुतल बच्चाके आबि कऽ उठाबैत रहै। बदमाश है, लेकिन केना। ओके गाइस, तऽ हमर ई ब्लॉग एतहि तक छलै। अहाँ सबके हमर ब्लॉग नीक लागत तऽ जरूर like, share, subscribe Ishika Maithili blog चैनलके जरूर करब आओर हमर बेटीके आशीर्वाद जरूर देब। आओर एकर छठियारके वीडियो जल्दीसँ जल्दी हम लाबै छी अहाँ सबके सामनेमे, आओर अहाँ सब सब दिन देखैत रहब। वीडियोके शेयर करब, चैनलके सब्सक्राइब करब आओर हमरा सबके अपन आशीर्वाद जरूर देब। धन्यवाद।